महिषी गाम आयल छी और महिषी गाममे जे छै से कारू बाबाके नाम बहुत प्रचलित छनि। ई सिद्धि पीठ छनि और एहिके बारेमे जे छै से हम एतुका महंत जीसँ जानैके प्रयास करब जे कारू बाबाके की एहन महिमा छनि जे काफी ज्यादा चर्चित छथिन, हिनका बारेमे की सब प्रख्यात छै। कारू बाबाके छथिन ने, 1000 गायके चरबै रहथिन बाबा जी। 1000 गायके चरबै रहथिन, 1000 गायके 1.5 रुपैआके चरबै रहथिन। आ महादेवके पूजा करै रहथिन नितो दिन। महादेवके पूजा कए कऽ वरदान लेलखिन कारू बाबा, 1 किलो दूध 1 किलो गाजा। तऽ 1 चिलमके बदला 2 चिलम बाबा बैद्यनाथ वरदान देलखिन कारू बाबा। 2 चिलम गाजा चढ़ै छथिन रोज रोज पर डेली, रोज दूध घाट पड़ै छै, रोज की खीर खाना। सुनै छियै एतुका किछु ग्रामीणसँ हम सुनलहुँ जे कारू बाबाके जे हर दिन दूधसँ नहायल जाइ छै रोज, और खीर जे छै से कम से कम 150 200 जे छै से मतलब 150 200 आदमीके खुआयल। 1000 2000 के अभ्यागतके खीर बाँटै छियै हम। हर दिन बाँटै छियै? सब दिन बाँटै छियै। कारू बाबा इएह छथिन? कारू बाबा इएह छथिन। और हिनके जे छै से मतलब दूधसँ नहायल जाइ छै। कनि एक मतलब मूर्ति देखबियौ। कारू बाबा भए गेलै बोसलीवला, लाठीवला भए गेलै लखन भाई नी अन्दर अन्दर नहि। तऽ हर दिन जे छै से मतलब हिनका दूधसँ नहायल जाइ छै। रोज स्नान करै छियै भोरके भोर भिनसरवाके, आ रोज धोती खोलै छियै, रोज धोती पिन्हबै छियै। आ कारू बाबाके सिद्धि पीठके की महिमा छनि? सुनै छियै जे सिद्धि पीठसँ कारू बाबा मतलब प्रसिद्ध छथिन। हँ। एहिके की बात छै? कारू बाबाके महिमा एहन छै जे कारू बाबा बाबा बैद्यनाथ वरदान देलखिन हँ जे कारू तोहर छुआसँ पुआ तक जकरा एक अथी भेबूत दए देतै ओकरा हम उद्धार करब। हँ, सब दुःख हरि लेबै। अहाँ एतुका के छियै? महंतमे छियै या फेर पुजारी या ट्रस्टसँ छियै? नहि, महंतमे छियै। महंतसँ छियै। रोज अहाँ पूजा करै छियै? रोज हम पूजा करै छियै, रोज बाबाके पखारलहुँ, रोज आरती देलहुँ, करै छियै रोज। तऽ कारू बाबाके हर दिन एतेक दूध आबै कहाँसँ छै? 50 लीटर 100 लीटर दूध तऽ बहुत मुश्किल बात छै। 100 लीटर 100 कुंटलके आबै छै, 50 मनके आबै छै, बहुत बहुत दूरके लोग आबै छै। कतेक दूरसँ एतेक मतलब इम्हर पूरा आबै छै? बिहारके लोग आबै छै, पूरा बिहारके लोग आबै छै। आ जखन ई तऽ कोसी ओनाहिते जे छै से डूबल रहै छै, तऽ जखन बाढ़ि आबैत हेतै तखन तऽ कोसी मतलब समा जाइ छथिन कारू बाबा एहिमे? नीचेमे। नीचे तक रहै छै? जखनो कोसी आबै छै तऽ नीचेमे रहै छै। नीचे तक। तऽ अखन कारू बाबाके बारेमे हम महंत जीसँ बात केलहुँ और हिनका बारेमे जहाँ तक हमरा पता चलल बहुत प्रख्यात छथिन। हिनकर जे छै से 200-300 लीटर दूध जे छै हर दिन आबै छै, दूर दूरसँ आबै छै। और एहिके जे छै से प्रसादी स्वरूप जे छै से हर दिन 1000 2000 आदमीके जे छै से मतलब हर दिन प्रसादी स्वरूप भेट कयल। रोज एगो प्लेट छै, प्लेटमे रोज खाइ छै, 1000 2000 प्लेट छै। 1000 2000 रोज प्लेटमे रोज खिबै छै हर दिन। बाबा जे स्थान अछि, एहिके जे मंडिल अछि बहुत भव्य अछि और ई कोसीमे जे छै से समायल रहै छथि। अजब महिमा छनि हिनकर, जतेक हिनका बारेमे पता केलहुँ कम पड़ि जाइत अछि, कियाकि एतुका अजीब महिमा छनि। कारू बाबा बहुत प्रसिद्धि छथिन, हिनकर मंडिलो बहुत खास लगै छथिन। और ई कोसी जे छै से हमेशा कोसीके मतलब अथीमे रहै छथिन। प्लान